नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोगन देख रहल छी मिथिला मिरर। अमूमन बहुत जगहसँ जे छै से न्यूज करै छलहुँ हेँ, लेकिन आइ साउनक सोमवारी छै आ एहिमे आइ हम भवानीपुरमे बाबा उगनाके दरबारमे उपस्थित छी और एहिठामसँ आजुक ई विशेष, जेना अपने सबसँ वादा केने रही, किछु विशेष करब मिथिलामे आबि कऽ। तऽ बाबा विद्यापति उगना आ पाग जे छै तकरा एकटा बहुत नीक सम्बन्ध रहलैए, जे अदौ कालसँ मिथिला मैथिली संस्कृतिके जे छै द्योतक रहलैए। तऽ बाबा उगनाके दरबारमे आइ छी, हमरा सङ्गे बहुत रास विद्वानगण छथि और एहिके बाद जे छै ओसब पूजा अर्चना करतथि, किछु मंत्रोच्चारण करतथि और जे अनुष्ठान लेला है डॉक्टर बीरबल झा और मिथिला लोक पाग बचेबाक, आ सब गोटा पाग धारण केने छथि। हम कैमरामैनसँ कहबनि जे कनि हिनको लोकनि सबके दिस जे छै से व्यू देल जाय और सबक माथ पर पाग सुशोभित छनि। और एहिके बाद पंडितजीसँ हम आग्रह करबनि जे अपने मंत्रोच्चार जे छै से मंत्र शुरू करी, हमरा सब पूजा पूजा करब और किछु बातचीत करैत एहि पूजाके दिए समापन करब। शुरुआत करब। ॐ ध्याये दिव्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगपराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतिममर्गणे व्याघ्रधृतिं वसानां विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं। हरिः ॐ। भूर्भुवः स्वः नमस्ते रुद्रमन्यवोदोतैभवे नमः। बाहुभ्यामुदते नमः। जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नतन्वा शान्तमया गिरिसन्ताभिजातसेः जामिभुङ्गे दन्तहसे विभक्षतवे शिवं गिरिसतं कुर्माहि पुंसेः पुरुषं जगता शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षा पदामसि दधानः सर्वविजगदैक्मनुं सुमना असदा अद्यवोचदधिवता प्रथमो देव्यो विकका अहिंससर्वाञ्जं भयं सर्वासजातु धान्यो धराचेः परासु वा असौ च ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः जेचैन गुंश्र अभितो दिक्षुकृताः सहस्रजो वैखागुहेड ईमहे असौ जो पशुपतिनीलग्रीवो विलोहितः उभैरङ्गोपा अजसन्नजसन्नुदहार्जः सदिष्टो मृडयातिनः। नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय नीलुगे असौ जे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः। प्रमुञ्च धन्वनसंहयो राम्योजामाजाश्च देहतैभवः पराता भगवो बपविजन्धनुः कपटिनो विशल्यो मानवान् उत अने सन्नस्य जाइभव आभुरस्य निधङ्गधेः जातेः ते मेढुकमहते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्वमयमया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् भिणक्तु विश्वतः अथो जनिभुजतवारे अस्मान् निधेहि तं मा अपतत्य धनुषगुं सहस्राक्षसते भुजे निषेच्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव। नमस्त आयुधाय नातताय कृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्भतं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मा मानो वधेः पितरं मोदमातरं मानः प्रियासन्वो रुद्ररीरिगः मानसोचेतनये मान आयुधिमानो गोघुमानो अश्वेघुरेरिगः मानो वीरानुद्रभामिरो बधीरे हविग्मन्तः सदमित्वा हवामहे। हरिः ॐ। असितगिरिसमं स्यात् कज्ज्वलं सिनिरुपात्रे सुरतरुवरुशाखा लेखनी पात्रमूर्ति लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानां ईशपारं नयाति। नमः पार्वतीपतये। हर हर महादेव। जे पागके सन्दर्भमे अपने हम चाहब जे कनि आगाँ आउ आओर किछु कही, चूँकि पागके विषयमे बहुत किछु जनै छियै अपने। केहन लागि रहल अइ नव ई पाग? पाग जे अछि मिथिला लोकक, मिथिला भूमिके धरोहर अछि। जे बातके पूर्व नहि बुझै छलहुँ, परन्तु पागके महत्व तऽ बहुत विशेष अछि। किछु कहब एहिमे बहुत कम अछि। पागके महत्व एकर जतेक विशेषता करब से मिथिला लोकक धरोहरमे के सन्दर्भमे बहुत छोट अछि। तथापिमे ई पाग मिथिलाके सम्मान, मिथिलाके धरतीके स्वाभिमान, हमर सबके प्रतिष्ठा, मिथिला लोकक प्रतिष्ठा सार्वजनिक रूपसँ ई बहुत पैघ धरोहर अछि। आओर एहि धरोहरके बीरबल झा जे नया प्रयोग केलनि हेँ पाग, चूँकि पहिले पाग खसि पड़ै छलै, एकटा समस्या छलै। एहिके लेल तऽ बीरबल झाके बहुत बहुत धन्यवाद, हार्दिक शुभकामना जे मिथिला लोकक धरोहरके पुनरावृत्ति केलनि हेँ आओर हमरा सबके बुझौलनि हेँ जे पाग की अछि आओर पाग नहि खसय एहिके लेल हुनकर बनावट किछु अलग तरीकाके छनि आओर पाग नहि खसत एहिके लेल हमर सबके सतत प्रयास रहत जे पुनः ई पाग अपना माथा पर से नहि खसय, अपन स्वाभिमान अभिमानके बचा कऽ राखब। आओर ई मिथिलाके पहचान अछि। सबसँ पैघ बात यह जे पाग मिथिलाके पहचान अछि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। चूँकि पाग नहि खसय ओकरे लेल जे छै से हमसब बाबासँ अनुनय विनय करबनि कि चूँकि बाबा अहाँ मिथिलामे जखन आयल रही तऽ मिथिला मैथिलीके जे यश छै ओकर कीर्ति जे छै पूरा दुनिआँमे लहरायल रहै। एक बेर फेरसँ अपने जहिना मिथिला पर नजरि बनौने छियै तहिना मिथिला पर नजरि बनेने रहू आओर अहिना जे छै से समस्त मैथिल जन जे छै से धन धानसँ परिपूरित होइत रहै आओर मिथिला एक बेर फेरसँ जे छै अपन जे प्राचीन इतिहास छै ओकरा फेरसँ अवलोकन करबामे जे छै सफल रहै। हर हर महादेव, हर हर महादेव। उगना बाबा की जय, उगना बाबा की जय, उगना बाबा की जय। बहुत बढ़िया।